राम हे राम हे राम। कनिया ने दिया ने भी कोई नहीं है अंगना में। कनिया किछो दिया ना। कोई ये छेबे न करे, के दे कहू ना। हे राम हे राम हे राम हे राम हे राम हे राम हे राम। मलकान मलकान दिया ना, चल जेबे दोसरो दुआर जेबे। आँय? कथी मांगे छौ तू? ठीक मलकान। डायरेक्ट घरे ढुक जाइ छ। ओतऽ जेबे। जड़िए पर से हल्ला करऽ पड़ जाय की लाभ चल ला, कोई बात नहीं छै, लेकिन तू भीख मांगे छै, एहन देह छ, रोग नहीं छै तोरा कमा खैला जे भीख मांगे छै बाटी माइब कऽ। मलकान ए, पढ़े में डिस्टर्ब होइ छै तोरा, भीखे मांगे रहे द्वार पर से मांगना चाही ने। अच्छा बौआ जा देखियो दे। तऽ बौआ। अच्छा अच्छा भाभी, जा दे कनी, दे दे, जल्दी जेतै पढ़े कनी में दए डिस्टर्ब। देबै, नहि देबै एकरा। एकरा देह धोजा नहि छै, धान काटे वखत में नहि आबै छै, अखनी एलै भीख मांगे ला। तो धान काटे महीना तऽ जन खोजैत खोजैत हमरो के थाकि गेलियै तऽ कोई नहि भेटै छलै। धान हैं? असगरे दियर भऽ जाइ तबाह चलिए। धान काटे एतियो तऽ देखियो ने, देख भात देतियो, चाउर देतियो आ कनी पैसो दए देतियो, अखनी एलै भीख मांगे ला। मलकान मलकान करे। क्या दिना से भूखले नहि छै, भागा निकल। अरे दादी भौजी, कनी दादी दादी दादी। अच्छा रुका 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 रुका, कनी दादी दादी दादी। केहन दे दूधा छै देखी ने, कमबै ला नहि सकै छै। कहिए दिया ने अपना मलकान। कमाइ दे, खर्चते खर्चते बजार खर्च करत अरे दिए। अच्छा दे छै दे छै, कनी दादी दादी। एकरा दिए है नहि देबै, जो जो भीख मांगे ला हियल छै, दोसर द्वार पर जा। अच्छा अच्छा अच्छा, दे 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 दे। खाली 5 टका दिए। आ हो, एहन दे धया छ, 5 टका दिए ने, 5 टका दिए ने, हैं? दिया। घर फार जोतबा कोनो ठाम से ने। दिया ने मालिक। दे ने दे ने, तू तऽ पढ़ाइयो में हमरा डिस्टर्ब कर देलक, ला जा। चल मालिक। देखी ने दे धुजा केहन छै, कमा के रोगे नहि छै खाय के, दुआर दुआर अंगना अंगना जे मांगे ला लिया। मालिक ओतनी मलकान। तऽ कते देबै ए? ओतनी चार से हेतै मलकान। केहन छै ओतनी चल, जेना ई हमरा घर में राखि देने रे। मलकान, एतनी चार तऽ लोग कुत्तो बिला के न दै छै। हम एतबे दै की छियै। करतै, सब पारा उठाइए के देलक तऽ से देखियौ 5 टा तऽ। टका देलियै तऽ ऊपर से कथी चौरा लए दै तोरा छियै। एते लीलुआबै छी तोरा गै? लाज शरम नहि होइ छै कोइ पैसा? ए, चुप ना। केहन दे दुआरे के जैसे भीख मांगने पड़ै छै गाम गाम। देखी केना बाजै छै। ठीके तऽ कहै छी, ठीके तऽ कहै छी, भागलियै कि नहि भागलियै? ए हे ना सुन, तखन से हम बाड़ी में सुनै छलियै, हम के छै मलकाइन मलकाइन कहै छै, भीख मंगा एलै, भीख मंगा के एते लोग नहि दम से आबै छै, पड़काबै छै। तोरा आरके बुझै छी? लेकिन हैं? ओकरे पाइ भेल पड़ै या छै। 5 टा टको देलियै तब ऊपर से देखियौ ओते चावल चावलो दै दै छियै। छियै आ तैयो कहै छै दे ने दे ने। आबै कनि आनि कऽ। और मलकान कनि और। ए धार नहि छै एकर, और देबै। ए ओना नहि ए फटकारा लेबा लगतै। देबा नहि जब कर। मांगे मेरा पढ़ाइयो में डिस्टर्ब कर जाता है। चुप ना के की कोन करबी, सब धान भीख मंगा के दादबी? दिन भर में 100 भीख मंगा आबै छै ओहिठाम। ए, के कोन रूप में आबै छै, के केहन भाज में आबै छै, कखनी चलि आबै छै। हाँ तऽ ले, सब दान केने छौ, कमेने छै ने तऽ दान केने छौ। भीख मंगा कऽ हम तऽ एक मुट्ठी नहि देतियै, अहीं कहलियै बौआ तऽ हम दै छियै। मलकान। कत केना कहै छै मलकाइन, कमेला रोगे नहि छै। आब तखनी से लुकै मलकाइन छै। मलकाइन करै छै। देखी, कोई अंगना में भीख भिखार लुल्हा नंगड़ा कोई आवे, ओते नहीं ललकारी नहीं फटकारी ओते। ए मैं 5 गो टको देलियै तब भौजी के कहले कनि चौरो लाबि के दियौ। आब की देबै, धन संपत्ति सब ओकरे दऽ दियै? से कहै हैं? बेसिए दए देती तऽ की भए जेतै? ककरो भगवान कोखि में बेटा छियै आ दिन टेकले एबा, देखी शरीर धुजा एहन छै, रहित रहित दिमाग के कमिया के कतौ जाके हरो जोतै से नहि हेतै, धानो काट दियै तऽ नहि हेतै। आ भगवान के दादा मालिक, हे भगवान। नहि नहि बाजू मलकाइन, लिअ ने, दै छी तऽ आब कतऽ से देबै हम ले? ओतनी से नहि। कनि और आनि कऽ दहो ने, नीके कहै छै, एकरा मन छोट होइ छै। देखी, हे भगवान। एको गोरा सिला जबरा दिया ने। मलकान। की करते सब धन तोरे दे देतो अनंत तो करने कर जाओ ए तू तो डकर कर अरे! भीख मंगा जगह नहीं बुझाइ छै तू हे लो सीधे घरो ढुक गेला तब कहे जे कनि कनी और आनि दऽ कनि एक मुट्ठी। ए एकरा जे सनकाबै छै भिखारी घर सनकाबै छै दोसर मामा दिन लगैया दोसर दिन फेर आ जेतै मांग रह दियौ जैना ओकरा जन्मेलियै तैना ओकरो माय जन्मेना हेतै। हमरा रोग नहि छै कमबे का हे भगवान, रोग हेतै तऽ हमरा दुआरि पर भीख मांगा अबितै उ। अच्छा दियो दियो कनी और लाबि के दे ककरो जेतै टेढ़ियो पर काम करतै सो दियो जल्दी कनी पढ़े में हमरा डिस्टर्ब होइ छै। धर्मक काम सब छियै। एहन धर्म नहि करै छी हम। आ जो बड कार के बात छै। हे एते नहि ललकारी फटकारी, कोई आबे ने खुशी से एक मुट्ठी भीख ओकरा दए दी। की करिए डरा में फोड़ के दे दिए मालिक छोटे में से के दे दिए बजै छी? अरे बा कतऽ घर छौ तो आँय मालिक देखी तऽ दै छला तऽ तू लेला आ लिअ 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 आलू वाला देली लिअ। चाउर ओतनी छै। हां और देलिए चाउर लिअ की करबै डरा में फोड़ के दे दिए तोरा। बाप रे जे जोड़ले से देलका खुशी से केना ले नहि जा बाजै ना। छै लोक? वएह तऽ खुशी से लोक कहै छै कि देलक तऽ ले पड़ै छै। आ ई देखै छै और दियौ कोन भिखारी छै खा नहि छै। मलकान चाउर ओतनी जे नहि देलकै हमरे। देलकै हो देखलै तऽ देखै देलकै छै बौआ देलकै एक मुट्ठी और देलको लए ले। कोठिए फोड़ के लाबि के तोरा देलका। अहाँ की एकरा खड़ा करली से भातो कहू ने? खेबही? हाँ, एक मुट्ठी ले। हे भगवान। अच्छा नहि देबै भात ये, सब चीज दियै एकरा। गए जब पढ़े में डिस्टर्ब है हमरा कथी तोड़ के जैसे से अंगना ढुका लेली। हाँ, की एकटा बैगन दिअ। देखी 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 के हेरा जे ओतऽ। ए देखै छियै कते लालच करै मन छै। बढ़ा जाइ छै माय मन बढ़ा देलकै। गेलियै कि नहि गेलियै अहाँ एतऽ से? मालिक भौजी लै छै तऽ लै छै नहि लै छै तऽ कन्हा में हाथ दऽ के धकेल दियौ ने। लिअ लिअ लिअ। ए ओना के के दै छी नीक से दै ने बाटी में। हाँ? कोन जाइ छियै नहि छियै अलग से नहि भीख मांगै एलै हमरा दुआरि पर। गए में आनंद के बजै छी जे जे महिला अलगे से नहि देतै तऽ कने थारी में कोन जाइ छियै नहि छियै। ए बाप रे भीड़ लिअ तऽ की भए जेतै? देखना स्नान कर छुआ जेतै। देखना स्नान कर भए जाइ छियै। देख थाल ताल लगल छै की खा लगल छै गंदा गंदा कतऽ कहाँ लगा के आयल छै। एहन दिन ककरो तो नहि जा दिहऽ। घर रे, पर जो आराम से खइया। ओना के बतिया छी? की करतै गा? की करतै की तू तऽ करतै? भीख मंगा के घर ढुका लेली। मालिक एक मुट्ठी देला से घटि जाइया। कहता एक मुट्ठी देबही एक मुट्ठी देबे के आबै में पैसो जाओ देलियै। जाओ जाओ। मलकान जाइ छी। हट जा जा। जाइ छियै ओना करै लोक छियै। फटकारता। की करतै आरती देखै छै ओकरा? हाँ? ककरो बेटा छियै ने रे। तऽ बेटा छै तकर मतलब सारा संपत्ति दे भिखारी के। संपत्ति हम सुन तोरा आर के नहि बुझली। और कथी ने बुझली कहू तऽ। अखनी के कोन रूप में आबै छै भगवाने रहै छै किछो रहै छै ओना नहि ललकार फटकार पड़ै छै। ककरो एक मुट्ठी भीख दए दी खुशी से दुआरि पर से जेतै। देखी एक दिन में लोग करोड़पतियो रहै छै कखनो खाकपतियो भए जाइ छै। कखनी कोन दिन आ कोन राति घूमतो पता नहि छै ककरो। समझाइ पुतोह के बुझला एना नहि फटकारी पढ़ैयो में डिस्टर्ब करै छै। हवा देखियौ के एलै बौआ ये पठा दै छै दुआरि पर। ए सच्चे माँ हाँ। भगवान के रूप में होइ छै भिखारी। भिखारी अनेक रूप धरि के आबै छै। ई। कखनो भोला बाबा देखै छी पागल बोरा बनि के भीख मंगा में आबै हाँ छै। माँ, से तऽ एना नहि देखने फटकारी नहि जे भौजी ललकारी। नीके बात कहलक ये। हमरा बाप देखिए रे आंग बाप। भरैये कथी लए दम सेली ओहन के पढ़ के नहि, गोर लागै छी हो बाबा। हमरा मन के चाले करखी आइयो। हे भौजी गोर लागिए गोर लागिए। हाँ, गोर लागै छी। गलती भए गेलै। हाँ, गलती क्षमा ने हाँ। एना नहि क्षमा करियौ फटकारी। भोला बाबा। एको सोरे हमरा भीख मंगा एतै लुल्हा एतै नंगरा एतै ओकरा एक मुट्ठी दा ले पाँच भौजी, टाका ले। खुशी से दिहे प्रेम से बैठा के कनी हेतै। खानो खिया दिहे। हाँ माँ दोसर दिन एतै ने हाँ। मांगे ला कोई हाँ। तऽ हम बेसी ई हाँ, बुद्धि भौजी, सब हेतै। नहि सीखी ककर दिन आ ककर राति हेतै कखन ने, की हेतै। हेतौ कोई भविष्य जानै छै। ए बौआ बूढ़ सूढ़ कहै छै ने बूढ़ सूढ़ के बात सही रहै छै लेकिन अपनो आर के आब नहि भिखारी के भगेबै। मेन बात छै हमरो के कानै बचपने छलै से हमरा पढ़ा देलकै मुँह पढ़ै जे ले। ताकै छलियै से हमर आत्मा कलपै छल। ओ मनुष्य छलै। हेतै लिअ हम देबै। एहन एहन बुद्धि सब नहि सीखी। कह तऽ कते तोरा आरके सिखेबो कते बुझेबो समझेबो। एक मुट्ठी देने से घटै नहि छै अमार लागि जाइ छै भगवान पूरा करै छै। बुझली ऐसे हमर बाप हमर ज्ञान सीख ले सब। सीख लेलियै मैं सीख लेलियै। दमसा के नहि बजियै नहि भीख बजियै। भिखार पर हमही गोड़ ले के कहै छु। ओहो मनुष्य के अवतार ले ओकरो दिन बढ़िया रहै दिन घटि गेलै तऽ हमरा दुआरि पर मांगै एलै। हमर दिल कहलक कोन रूप में कखनी के चलि एतौ कोनो ठीक नहि छै। आ